नमस्कार, प्रणाम। हम कुमार विकास अद्भुत मिथिला में अपने सबक स्वागत करै छी। बहुचर्चित दरभंगा बायोस्कोप, मधुबनी बायोस्कोप और तकर बाद शंकर भाई संगे उपस्थित छी राजनगर बायोस्कोप पर। चूँकि मिथिला के जे एकटा एहन पिक्चर, एहन मूवी, एहन क्लिप या एहन वीडियो जे मिथिला के रिप्रेजेंट करैत होइ, एहन तरहके जे छै से शंकर भाइसँ जे छै से हमरा भेँटघाँट होइत रहैए, गपशप होइत रहैए। ताहिमे जे छै से हिनकर देखैत रहै छियनि जे जाहिमे बिना कोनो स्वार्थके, बिना कोनो मतलब अपन मतलब स्वान्तः सुखायवला हिसाबसँ ई जे छै से लागल रहै छथिन। ताहिमे दरभंगा बायोस्कोप सेहो आयल, दरभंगा रफ्तार आयल, मधुबनी बायोस्कोप आयल आ एक पर एक मतलब हिनकर मुँह पर कते प्रशंसा करी, लेकिन हिनकर जते भी काज छनि से एकदम मार्केटसँ कनि एक रति डिफरेंट रहै छनि और अपन क्रिएटिविटी हिनकर जे छै से काजोमे अहाँ देखैत रहबै और देखैत हेबै अखन तक। तऽ एहि संदर्भमे राजनगर बायोस्कोप किया और एहिमे की सब कवर केने छथिन राजनगर बायोस्कोपमे, ताहि पर जे छै शंकर भाईके संगे छी। एहिसँ पहिले और कनि एक रति बता दी जे शंकर भाई संगे एहिसँ पहिले जे छै से एक दूटा शॉर्ट इंटरव्यू टाइपके जे छै से गपशप भेल यऽ, जाहिमे हिनकर बारेमे बता दी जे एकटा IT architect छथि, सिंपल लैंग्वेजमे कहै छथिन। और हम नहि बुझलियै तऽ हमरा कहलखिन जे कंप्यूटरसँ रिलेटेड अहाँके जे भी कोनो भी तरहके समस्या अछि कंप्यूटरसँ रिलेटेड, जे अहाँ चाहै छी जे कंप्यूटर ओहिमे मदद कए सकैए, तऽ ओहिके लेल ई मास्टर आदमी छथिन। सएह भाई? जी बिल्कुल। जी, तऽ कनि एक रति हल्का अपना दैत, किया तऽ किछु नव दर्शक सेहो देखता, तऽ कनि एक रति दैत और राजनगर बायोस्कोप पर फोकस करब अपना सब। पहिले तऽ राजनगर बायोस्कोप में सब बायोस्कोप बता दी की होइ छै, पिछलो इंटरव्यू में बतेने रही। बायोस्कोप पुरान जमाना में जहन सिनेमा सब नहीं देख पावे तऽ एकटा लोक आबै छलै गाम में मेला में, जे एकटा बायोस्कोप जकाँ सामान होइ छलै जाहिमे लोक हाथ आँखि पर एना कऽ दऽ कऽ आ ताहि बाटे देखै छलै। जी। ओ लोक अहाँके हैंडल घुमा रहल छलै ओहि मशीनमे, जाहिमे रील जाइ छलै एकटा एकटा निरंतर गतिसँ, तऽ अहाँके ओहिमे चलैत सिनेमा जकाँ देखाइ छलै। दोसर चीज, ओहिमे ऑडियो नहि होइ छलै, तऽ ओ व्यक्ति गीत गाबि गाबि कऽ ओहि जगहके बारेमे या ओहि सिनेमा या जे भी ओहिमे चलै छलै ताहिके बारेमे बताबै छलै। तेसर ध्वनि होइ छलै जे ओ मेलाके वातावरण जाहिमे अहाँ देखै छलियै, मतलब तीन तरहक चीज, विजुअल एकटा अलग होइ छलै, ओ व्यक्तिके बाजैके तरीका अलग होइ छलै और वातावरणके ध्वनि। तऽ ई भेल बायोस्कोप। एकरा जगहके बायोस्कोप हम बनेनाइ चालू केलहुँ दरभंगा, मधुबनी, राजनगर एखन केलहुँ हँ, एखन एडिट नहि भेलै, एडिट पर लागल छी। रवि दिन एकरा रिलीज कयल जायत। तऽ राजनगर बायोस्कोपके एकटा अलग दृष्टिकोणसँ हम बनेलहुँ हँ, एना कि ओतऽ जे किछु भी आब तऽ खंडहर बचि गेल छै, खंडहर कहनाइ कोनो अतिशयोक्ति नहि हेतै, तऽ चूँकि ओहिपर लोक ध्यान नहि दऽ रहल छथिन तऽ ओकर जे सौन्दर्य छै ओ ओहि खंडहरोमे अहाँके बहुत सुन्दर देखाइ छै। तऽ अगर ओकरा ताहि हिसाबसँ देखायल जाय तऽ लोकके ओहिमे रुचि जगतै, सरकारके ओहिमे रुचि जगतै। किया तऽ एक आदमीके बसके बात नहि छै ओते विराट चीजके दोबारासँ रंग पोति कऽ या ओकरा मेंटेन कऽ कऽ वापस आननाइ, तऽ किछु ने किछु भीतरसँ शक्ति भेटतै लोकके ओकरा ओहि कंटेक्स्टमे सोचैके। राजनगर बायोस्कोप के आगू हम ट्रेलर इंटरव्यू के मतलब आगू में अछि, एहि इंटरव्यू में, एहि वीडियो में ओहि पर एक रति ट्रेलरो अपने सबके देखाब। कनि रति भाई बुझै लए चाहब जे राजनगर बायोस्कोप में जेना मधुबनी बायोस्कोप में गाम गाम घुमि कऽ अलग अलग मंदिर, पोखरि, बगीचा, मतलब जे भी चीज जे भी अहाँके लागल एहन या अहाँके संसाधन के हिसाब से अहाँ ओतऽ तक पहुँच सकलियै, अहाँ ओते प्रयास केलियै। राजनगर बायोस्कोप में कतेक जे छै से मतलब की सब कवर केने छियै? राजनगर बायोस्कोप में खास कऽ राजनगर में जे इलाका छै ओ अहाँके जतऽ किला छै, मंदिर छै, स्पेसिफिकली वएह एरिया हम विशेषतर कवर केलियै, पूरा राजनगर करैके कोशिश नहि केलियै। किया तऽ मधुबनी बायोस्कोप करैके क्रममे ओहूमे एकटा पार्टमे राजनगरके हम देखेने छियै, किला वगैरह सेहो सेहो देखेने छियै, लेकिन ओकर डिटेलिंग पर काज नहि केलियै। तऽ कहलियै कि अगर राजेनगर बायोस्कोप एकटा स्पेसिफिकली बनायल जाय तऽ राजनगर किला और राजनगरमे जे राजाके जे व्यवस्था छलैए ओ व्यवस्था सम्बन्धित जे किछु छै तकरा ताहि पर डिटेलिंग करी, विशेषतर जे बिल्डिंग सब अछि, जे मंदिर सब अछि। तऽ बाकी सबमे जेना वॉइस ओवर अपने जे छै से मधुबनी बायोस्कोप में हाले में जे देखलहुँ, मधुबनी बायोस्कोप में जहाँ वॉइस ओवर केने छियै तऽ ओहिमे म्यूजिक और म्यूजिक के संगे सिर्फ प्लेस के स्पेसिफाई केने छियै जे हाँ ई प्लेस, फलना मार्केट, फलना मंदिर। तऽ राजनगर बायोस्कोप में वॉइस ओवर में अहिना खाली प्लेस टा रहतै या ओहिमे किछु अहाँ एक्स्ट्रा जे छै से ओकर इतिहास संबंधी किछु वॉइस ओवर कऽ रहल छी? राजनगर बायोस्कोप में जे सबसँ पहिल चीज करबै, जे बैकग्राउंड म्यूजिक के बात केलहुँ, बहुत लोक ऑब्जेक्ट केलथि कि अगर मधुबनी बायोस्कोप में हमसब कोनो एकटा नीक धार्मिक स्थान देख रहल छी आ ततऽ पाछा हनी सिंह के म्यूजिक लागि रहल अइ तऽ नहि नीक लागि रहल अइ। तऽ हुनका तर्क दै कालमे तर्क तऽ दऽ देलियनि कि अहिना होइ छै, लोक मेला ठेला में बहुत चीज बजाबै छै, भगवती के पंडाल में बहुत तरहक गाना बाजै छै, लेकिन एक सेकेंड हम बोले एहिमे तर्क अहाँके हमहूँ सहमत छी एहि दुआरे जे बायोस्कोप जे कॉन्सेप्ट अहाँ पहिले डिफाइन केलियै ओहि हिसाबसँ बायोस्कोपके मतलब भेलै जे अहाँके जहन बायोस्कोप चलि रहल छै तऽ अहीं बतेलियै तऽ वास्तवमे हमसब जे मेलामे जाइ छियै ओ अथीमे जे नुहेर कऽ जे देखैत रहियै ओ डिब्बामे बक्सामे, तऽ ओहिमे जे छै से अहाँ मतलब एकटा ओ कहैत रहै जे फलना का कुतुब मीनार देखो, दिल्ली का कुतुब मीनार देखो, एना कए कऽ कहैत रहै, तऽ एकटा ओ गाना चलैत रहै आ गाना के संगे संगे जे छै से ओकर आवाज चलैत रहै, तऽ ओहिमे डजेंट मैटर कि मतलब ओ की चलि रहल छै, ओकर की ग्राउंड हेबाक चाही। तऽ हम ओहि तरहसँ सहमतो छी बहुत हद तक जे हमेशा हमसब अपन परंपरा में ओतबे में बिलायले नहि रही, ओकर संरक्षण आवश्यक लेकिन बिलायल नहि रही। राजनगर बायोस्कोप में विशेष हैत कि जे हमरा सब ओतऽ ढोल पिपही बाजैया, रसन चौकी कहै छै, तऽ हम एहि बेर बैकग्राउंड म्यूजिक में हम अहाँके से रसन चौकी सुनायल जाय ओहिमे मतलब लगायब। अच्छा, ओकर हमरा लग व्यवस्था छल, बहुत पुरान हमर एकटा रिकॉर्डिंग छल जाहिमे से हमरा रसन चौकी के हम निकाललहुँ, ऑडियो निकालि कऽ। ग्रेट। और अहाँके राजनगर बायोस्कोप में अहाँके ओ ढोल पिपही सुनाय लेल भेटत। आशा है कि अहाँ सबके नीक लागत। दोसर बात कि ओहिमे जे बजबै, मानि लिअ डॉक्यूमेंट हम ऑडियो मतलब अपन वॉइस दऽ रहल छियै, तो वॉइस में हमरा विशेष जानकारी ओ चूँकि सब्जेक्ट टू रिसर्च छै, शोध के विषय छै, तऽ अहाँ हमरा विशेष जानकारी हमरा नहि प्राप्त अछि कि नौलखा महल कते लाख बजट में बनलै, के बनबेलखिन, ओकर की की आर छलै। लेकिन ऑडियो जेना चलै छै और जेना वीडियो सामने आबै छै तऽ हम ओकरा तही हिसाबसँ राखब कि ई देखू नौलखा महल, ई दरभंगा महाराज जहन राजनगर में हुनकर परिवार बसै छलनि हेँ ताहि समय में एना एना छलै। एकदम ब्रीफ डिस्क्रिप्शन दऽ कऽ हम आगाँ बढ़ैत चलि जायब और तकर बाद रसन चौकी के जे साउंड छै से अहाँके कनि तेज भऽ जायत और अहाँ विजुअल्स देख सकै छी ताहि हिसाबसँ राजनगर। तऽ कहिया तक उम्मीद कयल जाय छै से आबि जेतै दर्शक सबके सोझामे? रवि दिन तक आबि जेतै। हमसब कनिक डिले चलि रहल छियै किया तऽ बीच में हम एकटा वर्चुअल रियलिटी पर आधारित राजनगर पर एकटा सेहो फिल्म बना देलियै, तऽ ओहिमे हमर कनिक समय लागि गेल विशेष। हँ, अहाँके हम 360 देखलहुँ मिथिला हाट, ओहिके लेल हम एकटा बता दी जे मिथिला हाट अहाँ वाला लिंक हम जे छै से किछु हमर जे दिल्ली बम्बई टाइपके जे बाहरी लोक सब छथि या उम्हरके, चाहे बिहारी नहि दोसर सिटीजनके जे छै से मतलब दोसर स्टेटके लोक सब छथि तिनका सबके देखलियै तऽ काफी एप्रिसिएट कयला जे मतलब I am feeling कि मतलब हम गाममे छी, हम हाट घुमि रहल छी, they are enjoying कि ओ सब वी आर के मतलब एकटा ओकरा सबके लेल यूज टू वाला बात छै, तऽ ओ सब बढ़िआँ यूज करै छै, वी आर मे देखैत रहै छै, तऽ ओकरा बड़ा मतलब मनोरंजक लागलै। हमरा एक दूटा स्टूडेंटके भेजलियै तऽ बड़ा मनोरंजक लागलै। अहाँके ई नहि लागत कतहु भी कि मतलब हम ओतऽ नहि छी। अगर अहाँ वी आर हेडसेट लगा कऽ हमर मिथिला हाट देख ली तऽ अहाँके लागत कि अहाँ सद्यः ओतहि पहुँच गेलहुँ। तऽ इएह भावसँ हम बायोस्कोपो बनाबै छलहुँ हेँ, लेकिन बायोस्कोप एकटा अलग एंगल छै आ वी आर तऽ एखन उभरता टेक्नोलॉजी छै, दुनिया भरिमे किछे कंटेंट एखन बनलैए वी आर मे। तऽ आब ठीक छै दिल्ली कलकत्ता इंग्लैंड अमेरिका में लोग बना रहल छै वी आर पर कंटेंट, लेकिन अपन गाम में तऽ नहि केओ बना रहल छै। तऽ हम कहलहुँ कि किया ने हम एकदम जते इंटीरियर में जाकऽ हम अपन गाम घर के हम किया ने कैप्चर करी, ताहि भावना से हम ओकरा नहि नहि बहुत सुंदर आइडियो, बहुत सुंदर अछि। कहलहुँ तऽ हमर जे पुरना विद्यार्थी सब छै से हमरा कहलक जे सर आपके गाँव तो हम यहीं से बैठे बैठे घूम लिए, आपके हटिया जो है वो बीर बाजार सोम बाजार जे दिल्ली सब में लागे छै। कहले सर मैं तो बीर बाजार घूम के आया, आपके गाँव में भी बीर बाजार लगता है क्या? मतलब एहि हिसाब के बहुत बहुत रोमांचकारी और वी आर में लगा के ओकर जे फील होइ छै तऽ से तऽ संजोग एहन छल कि हमर राजनगर बायोस्कोप शूट करे के क्रम में हम ओतऽ हाटो शूट केलहुँ। राजनगर बायोस्कोप में अहाँके हाटो देखै लेल भेटत ओहि फुटेज में राजनगर बायोस्कोप में। अच्छा, राजनगर बायोस्कोप सेहो 360 में छै की? नहीं, राजनगर बायोस्कोप बायोस्कोप 360 में नहीं कंसेप्ट छै। बायोस्कोप अहाँके रेगुलर लीनियर 2D में वीडियो बनल छै, लेकिन वी आर पर जहन करबै जेना दरभंगा 360, तऽ दरभंगा पर एखन जेना दरभंगा बायोस्कोप बनेलियै, दरभंगा रफ्तार एकटा अलग चीज मेथड से बनेलियै, तऽ दरभंगा 360 डिग्री जे हेतै ओ अहाँके वी आर में। तऽ भऽ सकै छै भविष्यमे एहन कोनो प्रेरणा हमरा कोनो चीजसँ भेटय तऽ हम राजनगर बायोस्कोप के बाद राजनगर 360 सेहो करब, किया तऽ 360 हमर एकटा अलग वीडियो के लाइनअप अछि, रफ्तार एकटा अलग वीडियो के लाइनअप अछि आ बायोस्कोप एकटा अलग वीडियो के लाइनअप अछि। ई तीनटा लाइनअप हमर अपन व्यक्तिगत अछि, कोनो भी जगहसँ सम्बन्धित। पिछलो इंटरव्यू में भेल रहा, फेर से एक बेर पूछि दै छी, एकर बाद जे छै से कोन कोन बायोस्कोप के छै? सीतामढ़ी बायोस्कोप हमर एखन पेंडिंग है, बहुत दिन से प्लान कर रहल छी, शूट नहि कऽ पाबि रहल छी। सीतामढ़ी बायोस्कोप के लेल एकटा आचार्य जी छथिन चचा जी, ओ स्पेशली अहाँके लेल जे छै से मतलब क्वेरी केलथि जे कहिया आबै छथि कनिक रति हमरा जरूर बतायब, तऽ किछु किछु विद्वान छथि काफी, आओर तऽ हुनकर सेहो इच्छा जे किछु हम तथ्यो सब बतेबनि आओर किछु जे छै से गप सप जे छै से करब आ अहाँसँ भेंट करब, तऽ से एकटा जे छै से। जी बिल्कुल, सीतामढ़ी बायोस्कोप शूट करबै, किया तऽ जेना अहाँ कहलहुँ कि केओ एगोटा अहाँके कहलथि सीतामढ़ीके बात सुनि कऽ, तऽ तहिना हम बस इंतजारमे छी कि हमरा कतहुसँ कोनो आदमी सम्पर्क करय कि यौ हमर गामके, हमर शहरके या हमर ई जगहके बायोस्कोप या जे कोनो अहाँ वीडियो अपन कंसेप्चुअल वीडियो बनाबै छी से बनाबी। तऽ जाबे नोत नहि पड़तै ताबे तऽ एना तऽ नहि कतहु जा सकबै, किया तऽ होइ छै ओहि जगहसँ सम्बन्धित सूचना अहाँके के देत। एखन तऽ मानि लिअ चूँकि हम अपने मधुबनीमे, हमर गाम अइ, दरभंगामे रहै छी, तऽ कार्य क्षेत्र अछि, तऽ ताहि दुआरे हम दरभंगा मधुबनीसँ सम्बन्धित वीडियो बना सकलहुँ हेँ। अहिना जेना पटनासँ आब हमर मित्र नितेश भारद्वाज जी छथि, बहुत सीनियर डायरेक्टर छथि, हुनकर आग्रह छनि बहुत दिनसँ कि अपने बनारस आबी, तऽ हमरा आशा अछि कि बहुत जल्दी हम बनारस बायोस्कोप, बनारस रफ्तार, बनारस 360 डिग्री, ई जे तीनू तरहक वीडियोके लाइनअप छै, ई कोनो भी शहर लेल तीनू तरहक वाकई ई कॉन्सेप्टे अहाँके जे छै से कतऽसँ आयल? ई कॉन्सेप्चुअल मतलब एहन टाइपके जे छै से अहाँ कतऽसँ आनलियै, कतऽसँ? बड़ा मस्त, मतलब जे छै से यूनिक आइडिया अछि। बहुत छोट रही तऽ मतलब जे भी कोनो अपन सीनियर पिताजी पिसाजी लग रही हम पढ़ने छी कलकत्तामे, तऽ हुनकर विशेषता छलनि हेँ कि बौआ वएह काज करी हैं जे केओ नहि करैत होइ, किया तऽ सब काज तऽ सब करिए रहल छै, तऽ जे काज केओ नहि कऽ रहल छै आ ओ ओहिमे अगर सृजनात्मक होइ तऽ ओ अहाँके एकटा अलग आयाम देत जीवनमे, तऽ अहाँके लागत कि अहाँके जन्म ओहि लेल भेल। तऽ कहलियै कि कोन कोन मतलब कोना की की चीज कयल जाय, ताहि लेल कंसेप्चुअलाइज करनाइ चालू करलहुँ। तऽ वीडियो बनाबैके बहुत लोकके अपन अपन मेथड छनि। पर्सनली जेना सिनेमाके बात करी, सिनेमाटोग्राफीके बात करी, तऽ हम अकीरा कुरोसावाके बहुत डीप स्टडी करै छी, हुनका रेगुलर हुनकर कयल काजके बार बार देखैत रहलहुँ, बार बार बुझैत रहलहुँ। तऽ तेना बहुत सिनेमाटोग्राफरके पढ़लहुँ, तऽ हुनकर 3 भागमे हम बटलियै। कोनो भी विजुअलके 3टा पार्ट होइ छै। एकटा होइ छै रेगुलर व्यू, तऽ ओ हमर भऽ गेल बायोस्कोप। दोसर होइ छै स्पीड या टाइम लैप्स या टाइम एंड स्पेस कंटिन्यूअम के छेड़छाड़ करनाइ, रफ्तार, ओ भऽ गेल अहाँके रफ्तार। तेसर भऽ गेल वी आर। तऽ वी आर पहिने के लोग वी आर नहि बुझि सकै छलै, ओ एंटायरली नया चीज छै, नया जेनरेशन के हिसाबसँ देखल जाय तऽ 2टा ट्रेडिशनल फॉर्मेट पर आ एकटा मॉडर्न फॉर्मेट पर हमरा वीडियो बनाबे के प्रेरणा भेल। ओवरऑल अहाँ सबटा तऽ जे छै कंकर कइए लेलियै फेर। तऽ आब कंकर तऽ नहि केलियै, विजुअलाइजेशन के या 3टा पार्ट छै, अगर अहाँ जे जते एम एम पर देखलियै या जे मतलब अथिये देखलियै तऽ या 3टा तऽ अखन तक छैहे। तऽ वएह मतलब 2टा ट्रेडिशनल अप्रोच, एकटा वीडियो के लऽ कऽ आ तेसर मॉडर्न अप्रोच। तऽ वी आर एकटा मॉडर्न अप्रोच छै कोनो भी वीडियो लऽ कऽ। इएह 3टा चीज हम कोनो भी शहर पर करै लेल तैयार छी। अगर अपने सबके नीक लागे हमर कंटेंट तऽ हमरा सूचना जरूर देब, विकास भाई छथि हिनका सूचना दऽ देबनि। हम अहूँके शहर पर अहूँके कोनो एकटा विशेष विषय पर ई तीनू तरहक कंसेप्ट लागू कऽ कऽ हम वीडियो बनाबऽ चाहब। अद्भुत मिथिलाके बहुत बहुत धन्यवाद जे हमर एहि बातके आ हमर एहि भावके राखैके एकटा मंच हमरा भेटल एहि लेल। बहुत बहुत आभार भाई अहूँके जे समय समय अपने जे छै से निकालि कऽ दै छी समय समय पर हमरा बहुत बहुत समय देलियै।